बाप रे बाप, हमरा पोता के गाय फाड़ देलकै रे बाप। डॉक्टर साहेब जल्दी आबू। दौड़ गेल बाप, एरा तो टाका लग। ऑटो ऑटो यहाँ डॉक्टर साहब। अरे साला तो बदमाश है। तुम साले दोनों को जेल ले जाएंगे, चलो। वाह, और कटा और बढ़ा कटा और ओ ओ कटा ओ और बढ़ा। के छै रे? यहाँ से काटै छियै, यहाँ से छोड़ दो। और कटा। ई हमार ठीके छै। अरे सरबालिया, ई तोरा बाप के खेत हो रे? हां सरबा, हमर बाप के ना हो के कर हो। सरबा हट तो पहले रे। सरबा ओते कते बढ़ा के कटले रे? और कटा बाबा। और सरबा देखता नहीं, कथी बोलते, कथी बोलबे? कटा और बाबा, और कटा, कथी बोलबे? साला हम जा छी अपना भैया के। ओकरो गांड बस क देबो। अब छो सार, गाय बस कर देबो। अब छो सार, रुकल रहिए। छोड़बै नहीं ओ सार का हम पता है। अरे अरे अरे, रुक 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 रुक। की की भेलै, की भेलै? कहाँ जाइ छौ गरम भेल? की भेलै? उ सार मनसुखा, मनसुखा के बेटा दुनू सार कोदारि से आड़ि छाटि रहल छै। आ सार कहलियै जाइयो भैया के, तो कहै छै जो बोले ने ओकरो गाय में बास बास के। आज सार के छोड़े के नहीं छै, चल काटिए देबै माथे चुप। सार के एते हिम्मत? आब ओहि सार के टांग उठा के कान में गोली मार देबै। ओहि सार के कान में गोली सार के मार देबै। देखा छो भैया, देखा छो। बाबा, हौ देख, सार दुनू तोगला आबता। आबो दही रे, आइ दोगला के बच्चा के गारि काटि के इएह हमर दफना देबै। आबो दही सरबा के। भैया, यह सार बोल रहो। सार के मार दो, मार सार के। अरे बुढ़वा, तोरा हम हमरा से पंगा लेबही सार, खून कए देबो खून। सार पंगा लेबही सार। हमरा की सब कमजोर छी? बाबा, बाबा, हमरा मार बाबा। बाप रे बाप, हमरा पोता के गारि फाड़ि देलकै हौ बाप। बाप, हमरा पोता के गारि फाड़ि देलकै रे बाप। हमर खेत रे बाप रे बाप रे बाप रे, डॉक्टर साहब के फोन करै छै रे बाप। लौड़े के फोन कर न, देखैयो की आज करै देखियो छै। की करै छो, टाका तऽ लागबे। बाप के जमीन छै। अरे बाप रे बाप। भैया, मजा आबि गेलै। यौ परंतु आब सार साहब, बुझते हैं। परंतु डॉक्टर साहब, बाप रे, हमरा पोता के गारि फाड़ि देलकै रे बाप। बाबा, पुलिस के फोन कला। अच्छा, पुलिस के बाबू फोन करै छियै, चिंता नहि करिहे बाबू। बाप रे हाँ, बाप। आवल तो जे हेतै सब भी खाइ लेबै। परंतु डॉक्टर साहब, जल्दी यहाँ आबू। बाप रे बाप, जते जल्दी में है डॉक्टर साहब आबू। बाप रे बाप, हमरा पोता के गारि फाड़ि देलकै रे बाप। डॉक्टर साहेब आज सार जल्दी आबू। देखैयो की आज करै छै। देखियो की करै छो, टाका तऽ लागबे। बाप के जमीन छै। अरे बाप रे सर। हाँ मनसुख। जी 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 सर। बाप रे बाप, हमरा पोता के खुट्टा में गारि फाड़ि देलकै हन ई बगला के बच्चा। अहाँ जल्दी आबू। बाप रे बाप। फोन रख, फोन रख, फोन रख, फोन रख। बाप के साथ में भी तोड़। की भेलै चचा हो? बाप रे बाप, हमरा पोता के देखै छियै, दोगला के बच्चा गारि फाड़ि देलकै हन। हे देखियौ रे बाप, बाप रे बाप। यौ डॉक्टर साहेब। चचा बहुत फाड़ि देलक। एकरा जल्दी कोनो एकरा व्यवस्था करू। ओ दौड़ गेल बाप रे, एरा तो टाका लगबो। तऽ जे करबै टाका मारबै करियौ डॉक्टर साहेब। बाप रे बाप, अभी तक खानो नहि अयलै हन। एगो कुर्सी लेके आबू। अच्छा, नहीं आबै छी डॉक्टर साहेब। बाप रे, लियौ डॉक्टर साहेब, लियौ। हम कैंची निकालै छी। ए हाँ हाँ, ई 10-20 गो टाका लागत। अच्छा। अदारि गेल ही नीचा से ऊपर। बाप, हमरा पोता के तऽ गारि जियान भेल छै यौ डॉक्टर साहेब। हटो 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 यहाँ डॉक्टर साहब। अरे साला तो बदमाशी करता है, बदमाशी करता है। हाँ, हटो हटो हटो। इसको गार का पोस्टमार्टम होगा। क्या क्या पता है ये साला सब बलात्कार किया होगा साला सब। साले सबको तुम दोनों को जेल ले जाएंगे अभी। तुम साले दोनों को जेल ले जाएंगे। चलो। बाप रे बाप, दरोगा साहेब हमर मोबाइलो छीन लेलकै हन। मोबाइल चिंता है रे? मोबाइलो छीन लेलकै हन। मोबाइल दे, मोबाइल, मोबाइल दे रे, मोबाइल दे, मोबाइल दे। दे रहे सर, दे रहे, दे। मोबाइल दे। मोबाइल दे। तो बदमाशी करता है तुम लोग। करने दीजिए। नहीं नहीं नहीं, हम जे इलाज एते फटल है। मैडम होगा पहले, तकर बाद ये जो इलाज होगा। सुनिए न सर, इस सबको ले जाइए, हम इसको तब तक इलाज करते हैं। अच्छा ठीक है। ए, इधर आ। साले तोरा के दुनू, साला दुनू का। भैया जेल का हवा खिलेबो तोरा, जेल में जखन चक्की पिसबी। दुनू के एकदम सजा देबै दरोगा साहेब। हमरा पोता के गाड़ि फाड़ि देलक हन। खातिर गाड़ि फाड़ता है तू लोग। अरे तू लोग बदमाशी करता है रे। देखै छियै सर, हम अपना छापैत रहियै यार। खातिर अथी करता है, आर खातिर अथी जबरदस्ती करता दुनू है। आयल हन दमनगिरी करे लए, हमरा पोता के गाड़ि फाड़ि गरीब देलक। आदमी को तुम सताता है रे। हाँ। हैं? उसका कोई नहीं है तो तू अथी करेगा रे। सर अब नहीं मारेंगे सर। चल जेल का हवा खिला। ओ! यहाँ जेल से निकाल गेलियो चल। तो यहाँ दुनू बाप बाप पोता के दुनू के गाड़ि जकरे खतु करिहे, एक जे कि कोदारि से गाड़ि काटि के हम दफने देबो। बदला के बच्चा, तू की सोच लेलही रे? छोड़ देलियो देश। रंगबाजी। हमारा सीन खत्म भए गेलै, कोदारि रखल। हाँ। तऽ अहाँ सब वीडियो कैसन लगल कमेंट में बता देबै। हाँ, अगर चैनल पर नया होवे तो चैनल के फॉलो सेहो केने जायब। अब वीडियो अगर नीक लागल हैत तऽ तनी लाइक कऽ देबै, बुझलियै, संस्कार कऽ देबै। संस्कार नहि कहै छै, तऽ सब्सक्राइब कहै छै। ओतऽ संस्कार कऽ देबै। सब्सक्राइब, सब्सक्राइब तो सब्सक्राइब क्या देबै, यूट्यूब पर देखैत हेबै सब्सक्राइब कए लेबै और फेसबुक पर देखबै तो फॉलो कए लेबै।